नमस्कार, स्वागत है जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका प्रमुख समाचार। जनकपुर कैंपस चौक स्थित पीएसपी कंप्यूटर इंस्टीट्यूट में आग लगी लाखों के क्षति। कार आ साइकिल एक आपस में ठकराला से एक पत्रकार सहित 2 गोटे के जान गेल, 3 गोटे गंभीर घायल। सहमति में आव के विकल्प नहीं रहल सूचना तथा संचार राज्य मंत्री साहब कहब। हाथ हथियार सहित सरलाही में सशस्त्र समूहक 2 गोटे सार्वजनिक। पेट से निकलल 421 सिक्का, 196 not, 17 bolt. इराकक जेल के बाहर आत्मघाती हमला, 11 गोटे के मृत्यु। एखन भर्खर प्राप्त समाचार अनुसार जनकपुर कैंपस चौक स्थित पीएसपी कंप्यूटर इंस्टीट्यूट में अगिलगी भेल अछि। कैंपस चौक रहनिहार रामनारायण नायक के घर में भाड़ा ल क संचालन कयल गेल सरोज उप्रीति के इंस्टीट्यूट में अगिलगी भेला सँ लाखों मोल बराबर के क्षति भेल अछि। अगिलगी में पड़ि क इंस्टीट्यूट के 10 टा मोनिटर, 15 टा फोटोकॉपी मशीन, 30 टा सीपीयू जरि क नष्ट भेल अछि। आगि के स्थानीय वासी सभक सहयोग में नियंत्रण में लेल गेल अछि। आगि कोना क लागल से खुजल नहि सकल अछि। रूपन्देही के साल झंडी में कार आ साइकिल एक आपस में ठकराला सँ आइ एक पत्रकार सहित 2 गोटे के मृत्यु भेल अछि त अन्य 3 गोटे गंभीर घायल भेल अछि। कार में सवार कारोबार दैनिकक समाचार संपादक 35 वर्षीय विजय बाबू खत्री आ साइकिल चालक साल झंडी 4 40 वर्षक पूर्ण बहादुर थारू के मृत्यु भेल अछि। काठमांडू में लंबा समय सँ पत्रकारिता पेशा में लागल खत्री रूपन्देही करहिया गाविस 3 के रहनिहार छथि। थारूक उपचारक लेल लबैत काल बाट में आ पत्रकार खत्रीक लुम्बनी अंचल अस्पताल बुटवल में उपचारक क्रम में मृत्यु भेल। पश्चिम क्षेत्रीय ट्राफिक प्रहरी कार्यालय बुटवल जनौलक अछि। पश्चिम से पूर्व दिस आबि रहल बा 7 6 592 नंबरक कार आई बेरिया 4 बजे पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत साल झंडी में साइकिल के ठक्कर देलाक बाद बचावक खोजला पर दुर्घटना भेल छल। दुर्घटना में पड़ि लमजुङ गांव शहर 6 के 35 वर्षीय लीला घिमरे, काभ्रे देवपुरक 23 वर्षीय राधिका ढकाल आ झापा सुरुङ 2 के 30 वर्षीय बी आर आचार्य घायल भेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक युवा नेता गगन थापा संविधान सभाक समय थप के लेल कांग्रेस सरकार परिवर्तनक शर्त नहि बनौने बतौने अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में थापा 3 महीना बाद कांग्रेस राष्ट्रीय सहमतिक सरकार दावी करत बतौने छथि। आगामी 3 महीना में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक काज एकटा निश्चित बिन्दु में पहुंचत कांग्रेसक विश्लेषण रहल वो बतौने छथि। 3 महीना बाद कांग्रेस सहमति सरकारक नेतृत्व दावी करत आ ई स्वाभाविक सेहो रहल हुनक कहब छलनि। एखन कांग्रेस सरकार परिवर्तन आ नया सरकार निर्माणक विषय में पार्टी भीतर छलफल नहि केने कहैत कांग्रेस के लेल एखन के प्राथमिकता शांति प्रक्रिया भेल बतौलनि। कांग्रेस सर्वोच्च अदालत संविधान सभाक म्याद अंतिम बेर 6 महीना थप के केने फैसला उल्लंघन होब सन कोनो भी सहमति करऽ के पक्ष में नहि रहल ओ प्रश्न केलनि। पौराणिक मान्यता अनुसार त्रेता युग में संपन्न भगवान राम एवं सीताक विवाहक स्मरण में प्रत्येक वर्ष मनाओल जायवाला विवाह पंचमी महोत्सव अंतर्गत आई मटकोर संपन्न भेल अछि। जानकी मंदिर से निकलल भगवान सीताक डोला सहितक श्रद्धालु गंगा सागर से माटि खनने छल। गंगा सागर से खनल गेल माटि से विवाहक वेदी के निर्माण कयल जाइत अछि आ एहि वेदी पर काल्हि राम सीताक विवाह संपन्न हैत। काल्हि विवाह महोत्सव के मूल आयोजना शुरू हेतैक। जानकी मंदिर से निकाले वाला भगवान सीताक डोली सहितक कन्या पक्षक टोली आ राम मंदिर से निकाले वाला भगवान राम के डोला सहितक बरियाती के ऐतिहासिक रंगभूमि मैदान में मिलन हेतैक। रंगभूमि मैदान से निकले वाला संयुक्त शोभा यात्रा नगर परिक्रमा क जानकी मंदिर में प्रवेश करैत अछि, जतऽ राति में मिथिलाक परंपरा अनुसार भगवान राम सीताक विवाह संपन्न होइत अछि। एहि बीच विवाह पंचमी में 2 लाख से अधिक श्रद्धालु के सहभागिता रहतैक जानकी मंदिरक दावा रहल अछि। विभिन्न संघ संस्था सब यात्री सभक वास एवं भोजन के निशुल्क व्यवस्था केने अछि त जिला जनस्वास्थ्य कार्यालय जनकपुर अंचल अस्पताल एवं रेड क्रॉस सोसाइटीक संयुक्त शिविर 12 बीघा मैदान में संचालन कयल गेल जनस्वास्थ्य कार्यालय जानकारी देलक अछि। सुरक्षा व्यवस्था के ध्यान में रखैत नेपाल पुलिस, सशस्त्र पुलिस एवं ट्रैफिक पुलिस सहित करीब 1500 सुरक्षाकर्मी परिचालन कयल जायत। जनकपुर क्षेत्र के छोड़ि यात्री आबय वाला अन्य क्षेत्र में सेहो सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाओल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। सूचना तथा संचार राज्य मंत्री सुरीता कुमारी शाह आब राजनीतिक दल सबके संविधान निर्माणक लेल सहमति में आबऽ के विकल्प नहि रहल बतौलिए अछि। नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा द्वारा आइ जलेश्वर में आयोजित एक कार्यक्रम में बजैत वो आब संविधान सभाक म्याद अंतिम समय के लेल बढ़ावा लगला सँ संविधान निर्माणक लेल सहमति जरूरी रहल बतौली। शांति प्रक्रिया सहितक राज्य पुनर्संरचना आयोग समेत गठन भऽ चुकला सँ दल सबके संविधान निर्माणक काम के आगू बढ़ावा के आजुक आवश्यकता रहल वो बतौली। राज्य मंत्री शाह एखने सँ दल सबके गंभीरतापूर्वक संविधान निर्माण में जुटऽ पड़त बतौली। मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के नेत्री एवं राज्य मंत्री शाह सूचना आ संचारक विकासक आवश्यक रहला सँ महोत्तरी के संचारक विकासक लेल अपने क्रियाशील रहब बतौली। कार्यक्रम में नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखाक अध्यक्ष हरिप्रसाद मंडल महोत्तरी के संचारक अवस्था बारे राज्य मंत्री शाह के जानकारी करौने छलथि। कार्यक्रम में हुनका अध्यक्ष मंडल सम्मान केने छलथि त ओहिसँ आगू राज्य मंत्री शाह नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा कार्यालय भवन के सेहो स्थलगत निरीक्षण केने छली। सर्लाही में आइ सशस्त्र समूहक 2 गोटे के हाथ हथियार सहित पुलिस सार्वजनिक केलक अछि। मलंगवा स्थित जिला प्रहरी कार्यालय में पत्रकार सम्मेलन क जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा ज्वाला सिंह समूहक सुरेश कहावाला चंदन यादव आ उपेन्द्र बैठा के पुलिस आइ सार्वजनिक केलक अछि। बीतल 9 गते गिरफ्तार भेल सर्लाही के सिसौट गाविस वार्ड नंबर 7 के चंदन के संग सँ बरामद 2 थान नलकटुआ पिस्तौल आ ओहिमे प्रयोग होवला 4 राउंड गोली सेहो पत्रकार सम्मेलन में सार्वजनिक कयल गेल छल। ओकरा सहयोग केने आरोप में सिसौट के वार्ड नंबर 4 के बैठा के पुलिस आइ गिरफ्तार केलक अछि। अभियुक्त चंदन ऊपर किछु समय आगू अपहरणक बाद हत्या कयल गेल शंकरपुरक विजय राय के हत्या तथा रामवन के झगड़ू बैठा के संघातिक आक्रमण क गंभीर घायल बनौने सहितक विभिन्न अपहरण चंदा असूली जन दर्जनों आरोप रहल प्रहरी उपरीक्षक मोहन राज जोशी जानकारी देलनि। एहि बीच आइए पुलिस गढ़ैया सँ एक शंकास्पद व्यक्ति के गिरफ्तार केलक अछि। गढ़ैया वार्ड नंबर 1 के राम स्नेही यादव के गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। परसा के निर्मल बस्ती सँ आइ भिनसर पुलिस 6 क्विंटल गांजा बरामद केलक अछि। सुवर्णपुर स्थित सशस्त्र पुलिसक आउटरीच पोस्ट आ इलाका प्रहरी कार्यालय ठेरी सँ खटल पुलिसक संयुक्त टोली निर्मल बस्ती 8 के छेदू लामा के घर में छापा मारि कऽ 21टा बोरा में राखल गांजा बरामद केलक अछि। बरामद कयल गेल गांजा प्रहरी चौकी विजय बस्ती में बुझाओल गेल सशस्त्र प्रहरी निरीक्षक गोले प्रसाद चौधरी जानकारी देलनि। जनकपुर चुरोट कारखानाक मजदूर सब आइ 1 घंटा धरना देने छल। पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार जच्चुकाली के मजदूर सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में आइ 1 घंटा धरना देलक अछि। आइ दोपहर करीब 11:45 बजे सँ 12:45 बजे धरि धरना देने बताओल गेल अछि। धरना देबऽ सँ पहिने मजदूर सब जुलूस सहित नगरक विभिन्न भागक परिक्रमा करैत जिला प्रशासन कार्यालय पहुंचल छल। बंद रहल फैक्ट्री के संचालन कर्मचारी सबके बाकी बक्यौता रहल दरमाहा देवक के सहितक विभिन्न मांग रखैत मजदूर संगठन धरना देने बताओल गेल अछि। शीघ्र मांग पूरा नहि भेल त बाद में धरनाक समय बढ़ाबऽ के आ ओहू सँ नहि हैत त और सशक्त कार्यक्रम सब करऽ के मजदूर संगठन चेतावनी समेत देने अछि। सुकुम्बासी के लाल पुर्जा उपलब्ध करा देबऽ के प्रलोभन देखा कऽ पैसा उठौने आरोप में राजू थापा के पुलिस नेपालगंज से गिरफ्तार केलक अछि। बाँके के सय सुकुम्बासी सब पैसा उठौने आरोप में पुलिस गिरफ्तार केलक अछि। थापा सुकुम्बासी समस्या समाधान आयोगक जिल्ला समिति सदस्य तथा ठगी काण्डक मुख्य नायके रहल पुलिस जनौलक अछि। बाँके जिल्ला प्रशासन कार्यालय आसिन 9 गते ठगी काण्ड के मुख्य आरोपी राजू थापा सहित वो 5 गोटे के गिरफ्तार कर पुलिस के निर्देशन देने छल। 3 महीना बाद पुलिस आइ थापा के गिरफ्तार केने जनौलक अछि। आदेश जारी कयल गेल फतेहपुर के राज बहादुर बुढ़ा, जगत सिंह, दीप बहादुर बस्नेत आ प्रेमलाल थारू सहित 4 गोटे फरार रहला सँ ओकरा सबके सेहो पुलिस खोजी तलाश क रहल जनौलक अछि। सिरहा आ सर्लाही में भेल सवारी दुर्घटना में 3 गोटे के घटनास्थले पर मृत्यु भेल तऽ 4 गोटे घायल भेल अछि। आइ भिनसर सिरहा के विष्णुपुर में 2टा मोटरसाइकिल एक आपस में टकराला के बाद सिरहा नरहा वार्ड नंबर 8 रहनिहार नवीन यादव के मृत्यु भेल अछि। चौहरबा से आबि रहल 103 प 886 नंबरक मोटरसाइकिल आ विपरीत दिशा से आबि रहल 102 प 8354 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में टकराला के बाद दुर्घटना भेल छल। दुर्घटना में पड़ि कऽ नहरा निवासी प्रमोद कुमार यादव आ बलहा निवासी मोहम्मद शमशेर आ जफीर घायल भेल अछि। घायल मध्ये यादव के विराटनगर के न्यूरो अस्पताल में उपचार भऽ रहल अछि तऽ अन्य 2 गोटे के जिला अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। तऽ सर्लाही के लौकट गाविस वार्ड नंबर 9 स्थित नहर में राति ट्रैक्टर दुर्घटना भेलाक बाद 2 गोटे के घटनास्थले पर मृत्यु भेल अछि तऽ 1 गोटे गंभीर रूप से घायल भेल अछि। बरतवा से ट्रैक्टर मरम्मत क भवानीपुर तरफ जा रहल ना 3 ख 4035 नंबर के ट्रैक्टर पलटलाक बाद दुर्घटना भेल ट्रैफिक प्रहरी सहायक निरीक्षक लेखनाथ पुरी जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि रौतहट के रमौली गाविस वार्ड नंबर 9 रहनिहार करीब 25 वर्षक चालक नरेंद्र ठाकुर आ 27 वर्षक राम प्रवेश मुखिया के घटनास्थल में मृत्यु भेल छल। ट्रैक्टर में सवार रहल ठेगाना खुजल नहि सकल विनोद मुखिया गंभीर घायल भेला सँ इलाजक लेल वीरगंज पठाओल गेल अछि। भारतक छत्तीसगढ़ के कोरबा जिला में एक गोटे के पेट सँ 421 टा डॉलर, 196 टा नट आ 17 टा बोल्ट आ 3 टा लोहा के चाबी निकलल अछि। ई खबर सुनि कऽ अलमारी में राखल कोनो चीज लगितो वास्तव में ई सब 28 वर्षक कुलेश्वर सिंह के पेट सँ 3 घंटा धरि चलल ऑपरेशन के बाद डॉक्टर 6 किलो सँ बेसी लोहा निकाललक अछि। मानसिक रूप सँ कमजोर कुलेश्वर कखन ई सब खेलक से अपना सबके मालूम नहीं रहल हुनक पारिवारिक सदस्य सब बतौलक अछि। वो लंबा समय से पेट में दर्द भऽ रहल शिकायत करैत रहल छल, मुदा डॉक्टर पहिने एकरा सामान्य पेट के रूप में लेने छल। बाद में जांच कयला पर रिपोर्ट में अतड़ी में किछु फसल पता लागल छल। कोरबा के सृष्टि मेडिकल अस्पताल आ शोध संस्थान के डॉक्टर कुलेश्वर के ऑपरेशन कराय काल आश्चर्य में पड़ल छल। करीब 3 घंटा धरि चलल एहि ऑपरेशन में एक के बाद एक डॉलर नट बोल्ट सब निकलैत रहल। डॉक्टर सब आश्चर्यचकित अछि जे कि एते खेलाक बादो कुलेश्वर के अतड़ी के बेसी नुकसानी नहि पहुंचल अछि। इराक में भेल एक आत्मघाती हमला में 11 गोटे के मृत्यु भेल अछि। आत्मघाती हमलावर बगदाद के नजदीक रहल जेल के प्रवेश द्वार पर अपन आप के विस्फोट से उड़ौने छल, जाहि में पड़ि कम से कम 15 गोटे घायल सेहो भेल अछि। एहि दुर्घटना में पड़य वाला समय पुलिसकर्मी, सुरक्षाकर्मी आ जेल के कर्मचारी रहल अछि। पूर्व संचार मंत्री सुखराम के दिल्ली हाई कोर्ट हुनकर स्वास्थ्य अवस्था के ध्यान में रखैत जमानत देलक अछि। सन 1996 में एक कंपनी के ठेका देबऽ के बदला में 3 लाख रुपया घूस लेबऽ के आरोप में किछु दिन पहिने सुखराम के 5 सालक जेल के सजा सुनाओल गेल छल। सुखराम संचार राज्य मंत्री के पद पर रहल समय एक कंपनी के गलत तरीका से फायदा पहुंचाबऽ के उद्देश्य से दूरसंचार विभाग के लेल बेसी दाम पर तार किनने साल तक कहब अछि। हिमाचल प्रदेश के प्रभावशाली नेता में सँ एक 86 वर्षक सुखराम सन् 1991 से लऽ कऽ सन् 1996 धरि पीवी नरसिंह राव सरकारक समय में केंद्रीय दूरसंचार मंत्री छलथि। कांग्रेस महासचिव राहुल गांधी कहलनि जे सबसँ पैघ भ्रष्टाचार राजनीति में अछि आ जहिया धरि अपने सब राजनीति के सिस्टम के नहि बदलाव ता धरि ई भ्रष्टाचार दूर नहि हैत। ओ कहलनि जे लोक भ्रष्टाचार के बात करैत अछि, मुदा सबसँ पैघ भ्रष्टाचार राजनीतिक सिस्टम में अछि। जहिया धरि अपने सब राजनीतिक सिस्टम के नहि बदलब ता धरि भ्रष्टाचार के विरुद्ध अपने सब लड़ाई नहि लड़ सकब। राहुल गांधी आई दिल्ली में यूथ कांग्रेस के रैली के संबोधन करऽ के क्रम में ई बात बतौने अछि। अंत में एक बेर पुनः मुख्य समाचार। जनकपुरा कैंपस चौक स्थित पीएसपी कंप्यूटर इंस्टीट्यूट में अगिलगी लाखों के क्षति। कार आ साइकिल एक आपस में ठकराला से एक पत्रकार सहित 2 गोटे के जान गेल, 3 के अवस्था गंभीर। सहमति में आबऽ के विकल्प नहीं रहल सूचना तथा संचार मंत्री शाह कहब। हाथ हथियार सहित सरलाही में सशस्त्र समूहक 2 गोटे सार्वजनिक। पेट से निकलल 421 सिक्का, 196 नोट, 17 बोल्ट। इराकक जेल के बाहर आत्मघाती हमला, 11 गोटे के मृत्यु। अहिक संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचार के दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे टा करब। ताधरि के लिए सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी खबर बात अहीं सँ सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी खबर बात अहीं सँ सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।